लगै छी, मोबाइल। हल्ला गुल्ला कोई नहीं करू। अपने सबके मालूम है जे अखन 4 गते चुनाव होबऽ जा रहल है। एहि चुनाव में हमहूँ एकटा उम्मीदवार छी, एहि चुनाव में हमहूँ ठाढ़ भेल छी। सब गोरा से हाथ जोड़ के विनती करब जे हमरा वोट दू, सब आदमी मिल के वोट दू, बहुमत से जिताओ। हमरा सन ईमानदार आदमी अहाँ डिबियो लऽ के ताकब तऽ कतौ नहि भेटत। एहि बात के हम अहाँके वचन दै छी जे विकास हमरा एते कोई नहीं करत। हमरा घर घरानी सबके लिए नहीं विकास जाए, हम सब मिलके अहाँ सबके विकास करब। और हमरा अहाँ 12 बजे दिन कथी कहै छी, 12 बजे राति कथी कहै छी, अहाँ कखन तो खोजू हम जैसे नहीं मिलब अहाँके। केहन नेता छी हम, ईमानदार नेता, अहाँके साथ में हर हमेशा रहऽ वाला नेता। ताहि दुआरे अहाँ सबके आग्रह करब जे हमरा विकास कोनो नेता नहीं करत, सब गोरा मिलते बाजी हमरा जैसे जिताओ, आप एकदम बहुमत से विजय कराओ। यह अपने सबसे हाथ जोड़ के विनती करै छी। आय आय नमस्कार बाबा, नमस्कार बाबा, नमस्कार नमस्कार नमस्कार। हाँ नमस्कार। कथी लागी हौ? काली लगाई बाजी वोट में हम खार भेल छियो। तू रे बा ई बैल भैंस के व्यापारी छोड़ देलो। कथी बैल भैंसी के बात करे छै? हम तऽ कहबो। सुन न हमर लाठा भैंसी जे बेच बेच के जे जाय छै पूरा पेट के फुलाने छै, हम कहबे करबो। हौ भैंसी के व्यापार में, माल जाल के व्यापार में अब फायदा न है, बुझलो? जते फायदा राजनीति में है, हाँ। तते व्यापार में फायदा न है। राजनीतियों के व्यापारे रूप से ले लो। अही रे बा, तो राजनीति को व्यापारे है ने। ए वही द्वारे राजनीति में घुस गेला। तो नहीं, आ जीतबै तब ने कमेबै। ए एहि दुआरे कहै छियौ, मालूम भेल रहा हमरा हाँ। जे तू एहि गाँव के एहि हल्ला नहि करू अहाँ सब। हल्ला करू ना। झगड़ा झगड़ा वाला घर में बात करब। आ ये जे बदी जे सुनवा, जकरा नहीं सुने के मन है तो चल जाओ घरे। कथी बोल बोल कहलिए था हाँ। ये गांव के कथी कि परोपट्टा में तोहर नाम बड़ सुने जस करबा बा। और परोपट्टा में कथी पूरे क्षेत्र में, ई पूरे क्षेत्र के इंजन हम भेलियो। आ जनता के जनता है उससे भेलो डब्बा। आ गोर लगे छी भाई। हलवा लागी गोर लगे जा। हमरा हम तोर जीजा जियो जे गोर लगे जा। बात बात पर गोरे लगैया। कहलिए समर्थन हमरा। आ फेर बदबा फिर ये न समर्थन करे बाप के जिम्मेदारी है। नहीं फ्री में नहीं कहै छी। त कथी में? जे वहाँ आते वोट जे हमरा दियाब त हमरो फर्ज बनी ने जाए। हां त कथी में तू कहै छ? फटाफट बोला ना। अहाँ के लागे हाँ। हमरा तरफ से हाँ। आइ से लऽ कऽ हाँ। चुनाव तक लऽ हाँ। जते दारू पी सकू। हाँ। हाँ। ओ नेताजी हो, ओ नेताजी ओ अभी से चुनाव देगा दारू हम पूरे गांव के वोट तोरा हमरा भेटतै ना। ओ कहलियो रे जमरे जमरे इंजन जाती तेमरे तेमरे डब्बा जाता। पूरे गांव के वोट तोरा जोरे हम बेच ले लियो। तो आइ से आज जते दारू पी सकू। कहते माई मर जाए, सासु मर जाए। ए ना करा कौन होटल में तोहर खाता चले जो हमर? हाँ। हमर तोरा दू बेर को चौक पर जइहा। हाँ। ओए पल्सर होटल में पहुंच जइहा। हाँ। हमर नाम कह दियो, सोझे दारू ढार के ओ ढार के। पल्सर होटल तोरे हो। बाप रे नहीं मालूम छलो का। अरे सर ई केते व्यापार ही कले हो दादा। हो सुना था त मान ला हम तोरा जे वोट देबो। हाँ। आय त कहती तोरा मोहर मुंहे पर मारबो। हम मुंह पर केना के मारबो? कहबा तो अपन चुनाव चिन्ह तब ना। जा। चुनाव चिन्ह नहीं कहने छल, देख बिसरि गेल छली हो। डूबा ढा लेल जा। हो नया नया छिनै तै दुआरे। त कहा ना। हमर चुनाव चिन्ह छो। हाँ। सब गोरा के सिखा दियो, फुकना छाप में वोट दियला। हाँ? फुकना छाप में। दुरे बा रे फुकना जगह आदमी के फुकना छाप दे दे के भेटल है। एना करा। हाँ। तू बड़ बजे जा, तोरा नेता जोरे के सकते, तू डायरेक्ट होटल में फोन कर दो। तू पूगा आ हम फोन कर दै छियै, दोसर वार्ड में जाइ छी सेहो कर। आ जा। ला जा। कतऽ गेलै कोढ़ीबा से नहीं जाए। एक भिनसर निकलल है घर से आ खाना ओकर नाना बनाते घर में आ एना नहीं होते। जाइ छी भनसा घर में आ छोलनी धिपाबै आ दखने जे कोढ़ीबा खाय लागी मंगतै धिपले छोलनी लोल आँय? कैला एते भोरे भोरे मुंह फाड़ने छे? जे न कराबी तोहर बाप के my के my. रे छाती पकड़े छे कथी भेलो? अब्बा। रे कथी भेलो बोल ना। गे, गे छोड़ रे गे। रे कथी भेलो? रे तोड़ देबे। एक तऽ पहिली ते से चनाटा लागल है छाती में आ गेला कोता के तोरिया हमरा सास ले ले आइए तब सास ले लिया है नहीं के माय के माय के सास ले लिया है ये मोन नहीं लागल छै पकड़ै छै के सास कैला ने लिया है बेटा की कहियो पढ़ के जामे छलू ना हां तऽ सार सब जुल्लू जे करी छलू ना के दे यार जुलूस नहीं तऽ कथी जुलूस जुल्लूस आ उहे जुल्लूस हां सार के बेटा सब छल ओहिमे चाट देने हमरा तोरा हाँ चाप देने छला आई पनी सांस ले आई छल की कोढ़ी नहीं फटा देला का फुटा देती है भाई गेलै या कोढ़ीवा से भाग गेलौ हाँ आब तू तो फुटाइए दिए फुटाबी की हाँ हाँ तऽ कथी हाँ पहिले खाय लागी देना खाला ना उ बनल खाना नहीं छै बनैले के नहीं ए वो सूत उठ के पहिले रहि लै छै आ खाना नहीं वही बनबा चल बेटा खिया दे छी मुर्गी रखने छी चल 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 ना अरे भाई चल ना नमस्कार नमस्कार नमस्कार। संपूर्ण दीदी बहन तथा भाई सबके हमरा तरफ से नमस्कार है आ काका काकी अहूँ सबके नमस्कार है। एहि बेर के चुनाव में हमहूँ ठाढ़ भेल छी, ताहि दुआरे एहि बेर अहाँ सब जोर शोर लगा के हमरा जिता दू। अगर हमरा जिता देली तो हम एहि गाँव में बहुत निमन निमन विकास करब, नहीं जिताब तो पछतेबे करब, अगर जिता देली तो औरो पछताब अहाँ सब, बुझली कि नहीं? एहि बेर के चुनाव में एम्हर ओम्हर के पार्टी में नहीं लागि कऽ बस हमरा जिताबे के अहाँ सब सोचू। यो हम जे जीत जायब एते नीक नीक विश्व के विकास करब से अहाँ सबके देखे लायक रहत। जेनाकि जते हाई स्कूल सब देखाइए सब हाई स्कूल तोड़ि देब, जते गाँव में जे ई कल सब करायल हवे सरकारी कल सब सब करवा देब। असगरवा भाई के आवाज बुझाइए। असगरवा भाई जिंदाबाद। हलवा बात अहीं के हम खोजे चलियो असगरवा भाई। कहिया जो एहि बेर के चुनाव में हम ठाढ़ भेल छी, कनी एहि बेर के चुनाव में हम ठाढ़ भेल छी। तऽ हम कोनो बैठल छी, हमहूँ तऽ ठाढ़े भेल छी। जो तऽ सिंह निकलिया ठाढ़ भेल छी हम, हमरा कोनो ई साल नेता के ने दही खा लेले ओ बाबू गेगिया है भाई। फोकट के मिले छी तऽ सब कुछ खाय पड़तै। कथी लागी तू हमरा खोजै जा? कहलिया अगर के चुनाव में हम केना जीतबै? केना जीतबै? हाँ फ्रीए में जीत जेबा। सुनलिया अहाँ के नाम है गांव में बहुत चले। अरे ये गांव के वोट पूरे हमरा जेबी में है। जेबी में है ना? निकालिया निकालिया। नहीं, अभी रुको अभी रुको अभी रुको। हाँ कहलिया ठीक रही अहाँ फुकना छाप हल्ला कहने छी, हाँ। ओहिसे बढ़िया हमरा पार्टी में लागू, हमरा पार्टी के वोट दियाओ, बुझली कि नहीं? कैला फुकना छाप कहने? कैला तोरा बाप के तिल कुर्ती खाने छिया के तोरा पार्टी के प्रचार करियो फ्रीए में। यो यो हमरा बाप के तिल कुर्सी नहीं धारने छी तऽ फुकना छाप के कथी धारने छी? फुकना छाप के दारू दारू देलकै नेताजी कहैत रहलियै कि तोरा सील पैक दे हम कहलियै बैठ। लोकल पिए वाला आदमी सील पैक के तो खराब दारू हमने पीले। लोकल के बात भेलै। लोकल के बात भेलै। हाँ। सुनू यो नेताजी। हाँ। नेताजी हम छी अब अहाँ हमरा साथे साथे अहूँ नेताजी बनि गेलियै। कहलियै हमरा पार्टी में लागू, हाँ। जते ओ दारू दैया ओहि के डबल दारू हम देब, आ चिकना सेहो देब, आ ताहि पर से टाका सेहो देब। पकड़ा गेल साल फुकरा वाला के रिजेक्ट करे पड़तै। आया नेताजी सुनू ना, हम अहाँ से दारू डबल देबै आ चिकनो देबै। हम अढ़ाई आदमी छी, अढ़ाई आदमी छी, एगो हम, एगो हमर घरवाली आ आधा है हमर बेटा। ए बच्चा लगा के। अढ़ाई आदमी में यहाँ से 1250 रुपया के रोज लेब आ 1 प्लेट मांस लेब आ 3 प्लेट मांस के हड्डी। है मांस के हड्डी के लेब? यो मांस के हड्डी लेब हम अपना घर वाली लागी। मांस के हड्डी लेबै अपना घर वाली लागी? हाँ। यो तो वो घर वाली के मांसे खुआओ ना। हमार घर वाली कंठिया है, मांस नहीं खाए जाए, खाली हड्डी जो भी जाए मात्र हड्डी। हाँ ताहि दुआरे मंजूर है ते बोलू ना ते फुकना जा। हे रुको यो रुको रुको, हमर सुनू, चौक पर जाओ। हाँ वही है डमरू होटल, ए डमरुआ के होटल में आके खाता चलिया। हाँ। यो नेताजी की कहू, डमरुआ तो हमर नंगौटिया यार है। ए उ सर जाए से पढ़ लिख के बड़का होटल खोल लेलक आ हम जाए से पढ़ लिख के नाच कर लगली। तो उहे ने कहै छी हमरा साथे लागू। हाँ। सब कुछ भऽ जायत। पक्का? हाँ। आयो नेताजी। जी। बात बात में तो एगो चीज कहबे न कैलिए यो। कथी यौ? ये वहाँ के चुनाव चिन्ह कथी है? मुँहे पर थोड़बे थोड़ मार देब। नहीं नहीं, मुँह पर नहीं, बैलेट पर मारे के है। तो चुनाव चिन्ह की है? चुनाव चिन्ह भऽ गेल। हाँ। सुइया छाप। हाँ। सीधा फुकना में भोइ के फोड़ दे के है। सुइया छाप। हाँ। फुकना छाप। हाँ। गजब के पावरफुल। एकदम आए डमरू होटल के फिर फोन कर। हाँ, हम फोन कर दे छी। अभी से जिंदाबाद सुइया। सुइया छाप जिंदाबाद, सुइया छाप जिंदाबाद। सुनू अहाँ सब, आब सब युवा के सचेत होय पड़लै और सब महिला सबके सेहो बुझे पड़लै कि अहाँ सब वोट ओकरे देब जे समाज के लागी, एहि गाँव के लागी, एहि देश के लागी जे नीक काम करतै, बस वही नेता के अहाँ सब वोट देब, ना कि कोनो गदार नेता के। ओहन ओहन बहुत नेता अहाँ सबके घर तक ल पहुँचत, कहत कि वोट अहाँ हमरा दू, अहाँ के गाँव में ई करवा देब, ऊ करवा देब, लेकिन कुछ न करवाए। ऊ बस वोट के चक्कर में अहाँ सबके दूरा दूरा दरवाजा पर पहुँचत। ताहि के लेल अहाँ सब सचेत रहू और ओहन ओहन नेता सबके बहिष्कार से करब। अहाँ सबके मन जे करतै तेकरे वोट देबै, आलतू फालतू नेता के वोट देबे के ना है। तो सबसे पहिले हम सबके तो कहबे करै छी, सबसे पहिले भौजी कहि दै छी के उछन्नापुर वाली भौजी छियै, के उछन्नापुर वाली, के उछन्नापुर वाली भौजी। ये कैला गला फाड़ने छी? ये भौजी हम गला न फाड़ रहल छी, हम अहाँ सबके आँखि खोले आयल छी। कैला हमर आँखि बंद है से? ये भौजी अहाँ के आँखि तऽ खुलल हवे, लेकिन अहाँ देख न रहल छियै, लेकिन समझ न पाबै छी अहाँ। ये सब समझै छी, बोला बक छी रस्सा पकड़ ए केकरा पूछ के घर में घुस गया? छोड़ रे बेटा रे, छोड़ नहीं ना, काका होता तो हम का कच्ची बाऊ होता है। काका होती तेकर मतलब कथी? बिना पूछले घर में घुस जाती है। काम से कथी? काम कोना में कौन काम होएगा? तो यही खबर बकले देख बौआ, बेसी न बोल, हम जे कैसो सुन तो पहले। ये हमार या हम तो यहाँ कथी कथी करै लोग? तोरा सबके हम जगाबे अइलु। ए हम सब भोरे जाग जाइ छियै नहर में। अरे जागेला तो जगी छे, तोरा एकटा बात बुझल हौ? कोन बात? भौजी अहूँ के बुझल हबे? ये कहब तब ना। देखू अभी चुनाव के माहौल चल रहल है, अहाँ के सबके तो मालूमे हबे। अभी रंग बिरंग के नेता सब अहाँ के दूरा पर आयत। ये दैया जे नेता के बात जे करै छी त हमरा मुंह से बेटा खाली गारि निकलतो बिखाइन के। बेईमान नेता के बारे में? रे बेईमानवा के रे, केहन केहन नेता आइला के हमरा दूरा पर घुसखोर हा सब। हमरा कथी कहे जे यहाँ के दुखर सारी दै छी। हां उ काल काल आयल रहौ से। हां आ यहाँ बेटा के शर्ट पैंट के कपड़ा दै छी, देखू त। आ प्लस में अंदर पैंट गंजी से हो। देखू भौजी ओहन सब अहाँ बहुत आय, लेकिन केकरो चक्कर में पड़े के न है। जे चक्कर में हम सब कोनो चुतिया छी। हां ओही के लागी त तोरा बुझावे समझावे तोरा सबके हम। हां कि वोट अहाँ सब भौजी ओकरे देब जे समाज के लागी नीक काज करी। हां की ईमानदार के। नमस्कार नमस्कार, काली अस्करवा जी के घर ये छै। यो पहिले अहाँ छी के? हम नेताजी छी। देखू एगो चलि आयल आरो नेताजी हां नेताजी जी, हम छी खार भेलै चुनाव में एमरी साल। ए सब खारे है, कोई ना है बैठल। हां ना असगरवा जी से जैसे सेटिंग भ गेलै, सब वोट जैसे केना केना मारे के सबके सिखाबे अहूँ सब कनी जा जा के ओकरा जुड़े बात करे ले छी। हां सुइया छाप जिंदाबाद, सुइया छाप जिंदाबाद, सुइया छाप जिंदाबाद। सुइया सुइया छाप असगरवा भाई। हां बाप हमरा गाड़ी के कथी चाहिए? कढ़ी तू भेजलिया, कढ़ी फुटा दिया। असगरवा भाई। हां की केना सब गांव में? अरे पूरे गांव के कल जेबी में निकालो। नहीं अरे निकालो। नहीं नहीं अभी जवान जवान होई छै, सब कोई के बेच लेने छी हम, सब कोई के बेच लेने छी, निकाल लो। नहीं कढ़ी भाई हमार आता कथी गांव वाला सबके बेच लेले छी। तोरा बेच लेने छी हम। के मांगे हमरो? हां रे करही बा बिकाउ धन छियै। ये वोटे देखले बेचने तू फेर चल ले हमरा ला। वोटे देखले बेचने तू मौकी टेंशन नहीं कर। अहाँ कोन छाप से लड़ल छियै? फुकना छाप से। फुकना छाप गेला त सुइया सा नेताजी अहाँ टेंशन नहीं करू, वोट के समय है। तू जूतो मारिए तो सही लो, तू जूतो मारिए सही पड़ा। रे तू साइड हो, मरद भाका बिछा मौगी जोरे बात कर हट मत। कथी विकास करबे आयो? हां हां यो वसगरवादी छी यो। यो अब आ या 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 आ या केना है गांव समाज के माहौल। यो वहां हमरा जो हे यही सुइया छाप जिंदाबाद। आय फुकना या तो फुकना सॉरी फुकना छाप। हां फुकना छाप। फुकना हाय हाय एमहर आओ तो। हां फुकना छाप जिंदाबाद। सुइया छाप दादा सुइया क्या? हां सुइया। यो बेईमान नेता है, हाथ केहन न फंस जाइ छी। हां बेईमान नेता है, टेंशन नहीं करू हम सुइया छाप। ए सुइया छाप जिंदाबाद। फुकना छाप जा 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 फुकना। ए फुकना छाप यो महाराज महाराज। ए फुकना छाप सुइया छाप। रे करही बा अरुआ छाप। हमर घर कथी है? तमाशा के आय नेता छी ये भरिया करही बा। जा भाई घर से देखो ई ना देखाय ढौसा बे। आ फुकना छाप फुकना के फॉर्म त की होत? सुन त पागल भागल छे। ये मौका है, ये मौका है देख सुन ना वोट देख कमा लै छी आ उ पैसा की करब हथिया लेब। आ हम आ तू आर गुमा तीनू माई पुते चल जाब ससुराल आ जे है से खिखिर लाज करब। करही बा कहाँ करे बिकाउ धन देखा छी हम सब आलू कोबी छियै। हमरा त आलूए कोबी समझ के तोरा बेच लेने छियै। तोरा सब जनता है जे दू रुपया के लोन में गलत नेता के जिताता है। जे अपना क्षेत्र में ईमानदार नेता के जरूरी है, सच्चा नेता के जरूरी है, जे विकास करे है करते है आगाड़ियो करते रहते है। हो पहले सबसे पहले एक बात बतावा त काहे काहे तोरा ई दुनू नेता कितने दिन के लागी खरीदल को से कहा? कते दिन के लागी खरीदल किया? वोट दे के लागी दारू मांग सरकार 500 रुपया फ्री कर दिया। हां हां सुन ना हां वोट तक लागी ना वोट दे के लागी। तई के बाद तई के बाद तई के बाद के बाद घंटा चलबैत रहिया सब जगह। ओ तई के बाद ई दुनू नेता तोरा त नजरो न तो ई वोट लेवे तकला माथे तोरा सबके आगा पीछा करी हो। का ई बात त सारा हम बुझबे न कैली गई। रे ईमानदार नेता हमरा तोरा चाहिए। के चाहिए? हमरा संसार रे करही बा। सुन ना यहां के सामने ए बेइज्जत नहीं गाली नहीं नेता जी थुथुर है। हां महा थुथुर नहीं बनू के हां टेंशन नहीं करना के दिमाग रे करही बा मौगी काटी रे 10 गो मर्दबा के अखने पांग देबै। तेरी क्या सुनू न ये वसगरवादी हम दस गो मर्दबा पर तू केला जाइ छे? रे पांग भाई एक बाप के बेटी दे त हमरा पांग ले। बुझ गेली गई हमरा पांग सकी छे तू। यो वसगरवादी चुप पहले तू एक बात बतावा त तू ई दुनू नेता के सपोर्ट जे करी छा ई सब आखिर जीत से विकास की करती पहले पूछा। जते से काती करती जते सरकारी कल घरल सब के उखड़वा देतै। अच्छा ओकरा नजर में विकास हो जते गांव में रोड बनल ढलाई सर सब पर डोजर खुनवा देतै। रे करही बा सब सरकारी स्कूल तोड़वा के बोर्डिंग स्कूल खोलवा देबो। हां हे सुन ना बोर्डिंग स्कूल देना एकरे बाप के रहै। बोर्डिंग स्कूल प्राइवेट हो जाए के उखड़वा देतै। ये सुनो बउआ महेश ये करही बा के समझा दू नहीं त नहीं हम मार देबै। गे देखा भैया छोड़ दे अब ये कुछ न बिगड़ल है। हम ईमानदार ईमानदार कर जे ईमानदार नेता कौन बिल्ली में है कता है? या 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 हां ईमानदार यो नेता ई सब है ना ईमानदार नेता है। ईमानदार नेता के तू न जानी छो। रे बा हम जान दे सके तू तू रे तू तू नहीं जी पहले तोरा समझे पड़लो। ना ओ उहे उमा शंकर जी अरगरिया जी उमा शंकर अरगरिया जी आ ये कोई काम राम पागल भागे लै छै रे करही बा रे रे बोल राम रे उमा रे उमा शंकर रे उमे शंकर जी ना सात सात लखन दास जी से हो ये ई भांग खा के रे बेटा रे भांग खा के ना आयल छियौ। हम तऽ बुझै छियै कि सबसे बड़ा ईमानदार नेता उमा शंकर अरगरिया जी आ लखन दास जी है। हम हाथ जो है सार सबके बेवकूफी पा एकरा सब सबके बेवकूफी पा रे वोट दे दीजिए सिर्फ और सिर्फ हम सूर्य छाप में दीजिए। ऐ सार के तक चूसित रहली वहाँ। हाँ कथी बुझ ओकरा से बड़का बेवकूफ तो तू छा। आय गधा से महा गधा। रे बा नगरी का है हमरा तेरे। ये कहा के मतलब ई भेलै ये यहाँ के ना चूसै छी एकरा सब के कैला चूसबै के कैला की वोट दे गई सार बहुते जनता के चूसने आई सब। वोट के समय अबै त सार मिट मिट बोली बोल ले आओ वोट ल ले आओ आ चल जाई हूं बाप के कोहबर घर में। बाप के कोहबर घर में चल जाई हूं केंद्र में आ तकर बाद आइबे न करी है। ओ बाबू ओ दे दे ओ my के बाबू रे रुक रुक वही जा तू विकास करबी। विकास और करबै की कथी करबे बोलता घर में विकास करबे पड़ी बा। एहन ईमानदार नेता के वोट काटा दुआरे ये दुनू पर ही बा ठाड़ भेल। ए सुन सुन एकरे दारू पी के साथ एकरे मारबै। ओ बाबू जब तू जाने छी सार उमा शंकर अरगरिया जी आ लखन दास जी निमन नेता है तो कौन सार विपक्षी तोरा पैसा दे के वहां निकाल के तोरा बदनाम करे के कहू कैसा। ओ कहै छी ओ बाबू ओ बाबू हाथ कर गेलै बाबू। ओ हमर ये ये ढोलक के ढोलक ओ रुका ना। चलू का सार तू सब। ओ हमर विपक्षी नेता कहलकै हाँ। कि नेता है हाँ। उ पक्के जीत जाता है ते दुआरे तू जो हम औठा चाप रे दियो। पक्के न जीती ते कथी कच्चे जीतबै। ओ वोट काटे दुआरे हमरा कल के टार क दे लागे। कते विकास कइल गेल है जादू कहाँ से जे जनकपुर जाइ छी। हाँ उ सड़क उनके पहल में बनल है उनके पहल में। हाँ त उ योजना त बहुत पहिले के छलिए ना। ओ योजना पुरान छली ना लेकिन पहल में केकरा भरल से कहता उहे ना आवाज उठ बजा उठल के तब बनलू रोड। तू भागी सका पहले बीच में आवे ना। बीच में लाने एकरा। इस सार ढलता देख ना आओ ये धान खेत में के बैंक हो। हां है करी की बच्चे वाला की जुआन हां ये लाज ना लगी तोरा ये बात पूछी छी तोरा से सघारा से जे जनकपुर वाला रोड बनल है केकरा पहल में बनल परिवार सबसे ओ मां कसम कहै छी अरगरिया जी बनेने हो। ए रे परिवार गल्ला ये दांत वाली सुना ना गे ये वतबे नहीं जया जया हम दारू पी के आबैत रहलिया सर जे गिरत रहली त पूरे मुरल हाथ में घुस जाए अन्हार में। आब जाए से दारू भट्टी में से तोहर मुंह न तेरे चमकी जते जे बॉल भरी जाओ किनका पहल में रे उनके पहल में बनल है। बात सर सबके कही ना नहीं मालूम है हमरो मालूम है। मालूम है सब सर जाए से बस जे जे मालूम है सब है सब रे बात एकरा सब बात मालूम है भला आदमी के काम हो तो सब बात सही सही कहा सबे बात सही सब बात। कहै छी कहै छी। बाज दियो बाज दियो ना। पहल में हाँ जे बिजली के जे पावर हाउस जे होय है हाँ से एक मतलब उम्हर रहले जाय वाला ओकरा घिस नाम देखो नाम खोल बलगंगा बाजार पर अपने क्षेत्र में बैठा देलकै या। ए बलगंगा बुझै छी हमहूँ जानै छी कतऽ है से। तू केना ले जलबी दाते हो आ मैनाथपुर से गोदाम तक लगे सड़क जे छै ओकरे पहल में बनलै या। हाँ ये सड़क तऽ सड़क बच्चा जे जन्मै है पोषण भत्ता उहो मिलल छै ये माले पार्टी सँ। ए ये माले पार्टी नहीं मिली है ई पोषण भत्ता जे बच्चा के जे दे छै उहे ए माले पार्टी के सरकार में दे है। आई हो तो हमहू चलमल रहियो त देलको बेटा के देतो बेटी के अभियो बेटी के दे जाए। ये 5 साल तक मिलै है। विधवा भत्ता कौन सरकार के पहल में भेल? विधवा भत्ता कौन सरकार के पहल में भेल? माले सरकार। सरकारी कर्मचारी के तलब कौन सरकार के पहल में बनल है? ए माले ए माले मार साके मार। एते जानते हुए भी वो आदमी की ईमानदार आदमी के तू केना बदनाम करै छौ पैसा के लोभ में? सार पैसा लके मरबे तो जाबे। आज जे तू आन गलत आदमी सबके साथ दे देबो त तोरा तू निपुतर जा। तोरा घर में धिया पुता हो कि ना? ओ धिया पुता के भविष्य की होतै? ये भविष्य के जे बात करै छी धिया पुता के तब 225 गो विद्यार्थी के हाँ। फ्री में स्कॉलरशिप में पढ़ा रहल है। हाँ। ओ तै पर हमर सर काल्हि कहै छलैया कि पढ़, मन लगा के पढ़, बड़का भऽ जेबे तऽ उमा शंकर अरगरिया जी तोरा फ्री में स्कॉलरशिप करबा। नहीं पढ़ी बा तोरा घर में हो बाल बच्चा कि नहीं? ए काली रे सार निपुतर है, निपुतर है ये। अब तब वो हन्नी की मंदार आदमी के सब जाति करी जाए। आ बोल केकरा में वोट दे केकरा में? वोट तो देबी अब शुरू से छाप में की का ते माई मारे? सास मारे। सास ना माई मारे। सास मारे। ए मां दाढ़ी बड़ प्यारा है, सास के कई लोग मारला का? माई से बेसी प्यारा सास से होई है। तब पढ़ी बा क्रिया सोचबे नहीं। सुन ए सार के तो बाद में हिसाब लेबे। भला आदमी के काम होता सार और बात तू नुकाय ना छे। नहीं नहीं ये बोला दू तीन टा बेटा पकड़ दे डर। दू तीन टा कहै छी का कहै छी त का? अहू गांव में दुर्गा मंदिर बनवा कर यही गांव में। देखी देखी सार अभी तू कहां रहला से कहां? अहू गांव में दुर्गा मंदिर उमा शंकर अरगरिया जी बना देने। महुआ से लगा जदू का तक डबल लाइन रोड आ तोरा इनरवा से लगा एना का घूमत घूमत से आओ जदू का डबल लाइन ये दुर्गम क्षेत्र छले ये बरसात महीना गांव से निकलते त डूब जैते। से देखी अभी त जा सकै छै, जाय छै जी। हां जाय छै कि 21 टा पुलो जाय छै अथी कह देने। बता बात हमरो मालूम है पुला कमी नहीं से बात। अभी तोरा फर्स्ट टाइम हो, सुधर जा। सुधर जाओ, सुधर गेलिए। अभी से सुधर जाओ। अवध में क्रिया का ये जनता के सामने में अभी से अभी से हम तन मन धन से ये वाले पार्टी के सेवा करबै और सूर्य छाप में मोहर लगाबै। चारू के चारू वोट सूर्य छाप में लगाबै से खो। अभी से क्रिया खा छी हम। जे हमरा ला नहीं क्रिया खा तो अपना नाना सब ला क्रिया खा। क्रिया खा घूम घूम के घूम घूम के। अभी से क्रिया खा छी हम कि अभी से तन मन धन से जैसे हम ये वाले पार्टी के सूर्य छाप में वोट देबै। पक्का पक्का। ये के ये क्रिया बना विश्वास हो ये हमरा रे। कोन क्रिया बहै जोगे? कही एकर बहू है। हां ए साहब हम देखे तुम इस बार जनता संभल गया है। हां भला आदमी के काम है तो बोलो कि अब तन मन धन से सूर्य छाप में नहीं लगेगा तो मेरा बहू उड़ल जाएगा। तन मन धन से जे हम सूर्य छाप में वोट नहीं लगबै तकर बहू उड़ल जाए। तू उड़ल जेबी त केना होतै गे? हमर घरवाली कैला उड़ल छै त तन मन धन से छी। तू ही कहला नहीं हमर हमर घरवाली कह। हां त वएह त कहै छी तोहर घर में। हमर काहे में कटे छौ बहू के त मुंह पूरा जाइ छ चिड़मिल लगै छौ। तो अपना बहू तोहर बहू जोरे के उड़तौ? फाटल पुरान साल के बहू है। सीओ सीओ के जे कोन जाति त उड़ै सकैया। कहीं फाटल पुरान बहू के उड़ै सकै। फाटल पुरान उड़ै जोर से फाटल पुरान उड़ै के उघड़ जाए। अब संपूर्ण जनता के सेवा कहो। का हम इतना देख हम भड़कल छियो। हां हमरा जनता के तो भड़काबै छै सब को क्रिया। सब गोरा के हाथ जोड़ के विनती करै छी। सब गोटा धमसा जिला क्षेत्र नंबर 2 के प्रतिनिधि सभा के उम्मीदवार उमाशंकर अरगरिया जी और प्रदेश सभा के उम्मीदवार लखन दास जी के सूर्य छाप में मतदान कर के जैसे अपने सब विजय करबे से अपने से हाथ जोड़ के विनती करै छी। भेलै तू एकरा पकड़ू ना बा। कैला फ्री कर दे छियो। कसम हम खाइ छी। सुन बेटा तू हाँ के सार के बेटा कथी के कसम तो कहलियो। कसम ना तन मन धन से ए माले पार्टी के सपोर्ट करबै जे अपना गाम के अपना क्षेत्र के अपना टोला के जे विकास होतै केकरा लागी होतै विकास? सार लंदन के आदमी तो अपना रोड पर चला रे अपने समाज के। तब तो ये माले पार्टी के में हम वोट देबै। नारा लगा नारा लगो। ए नारा लगा दियो। रे बोल ना तू। ए माले पार्टी जिंदाबाद। ए माले पार्टी चुप चुप। हां कहां बदलू सब कहां बदलू सब के लाना साल पतलू के हमरा ला रुक बेटा बांस दे का फाड़ी छै। नहीं नहीं बांस दे का नहीं फाड़ एकरा फाड़ी देओ त दतमन जका फाड़। दतमन जका। हां रे बेटा रे रुक रे रे रुक रे। जल्दी बढ़। ए माले पार्टी कहाँ के बताई रे? अहाँ सब गोटे से अनुरोध करै छी, एक बेर जय जयकार लगा दियौ ने तऽ ई सब मार के हमरा फेंक देतै बाहर। ओ सब गोटे कहे ए माले पार्टी, ए माले पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, लखन दास जिंदाबाद, लखन दास जिंदाबाद। भेलै। और अपने सब एते शांतिपूर्वक नाटक देख देली ताहि लागी हमरा पूरा टीम के तरफ से अपने सबके धन्यवाद दै छी। एक बेर सब आदमी ध्यान से एमाले पार्टी के फिर से जिताओ, फिर से अपन गांव के, अपन समाज के, अपन क्षेत्र के विकास कराओ। नमस्कार। एक बेर जोरदार। केना है असगरुआ भैया? दीदी है। कोन चैनल पर धरबा? नमस्ते मित्र। नमस्ते मित्र। कनी हमरा आर के धरल त फ्री में प्रमोशन कर। गेट खोला जल्दी, गेट खोला ना।